ओम श्री दुर्गा देव्यै नमः। भगवती स्तोत्र सबगोटा के लगभग याद है। कनि बरंडा पर जे बैसल छी, माय बहिन से आग्रह है, कनि जगह के अब अभाव जेना बुझा रहल है। मंदिर के परिसर अंदर बहुत चौड़ा भेलै है, लेकिन बरामदा लगैया छोट पड़ि रहल है। अहाँ सब कनि साइड साइड के बैसू, आगू घुसि के जगह अपना बीच में खाली नहीं छोड़ू। कनि बैसऽमे जे सब आदमी हिसाब किताबसँ बैस जेबै तऽ बहुत आदमी एडजस्टमेंट भऽ जेथिन। पूरा जगह इंगेज कऽ लिअ, बीचमे खाली कनि रास्ता रहऽ दियौ आओर सबगोटा ठीकसँ बैसू। जे जगह खाली रहै तऽ पाछू जे लोक अबै छथिन तऽ हुनका आगू आबैमे दिक्कत छै, लेकिन आगूसँ जे बैसल रहबै पूरा आ बरंडा पर अहू कात उत्तर और दक्षिण पुरुष वर्ग में सेहो किछु बिछवा दियौ। जय भगवती देवी, सब आदमी गेबै। जय भगवती देवी नमो वरदे, जय पाप विनाशिनी बहु फल दे। जय भगवती देवी नमो वरदे, जय पाप विनाशिनी बहुफल। मणि शुंभ कपाल धरे, प्रणमामि तो देवी नराति हरे। जय सोमनि शुंभ कपाल धरे, प्रणमामि तो देवी नरार्ति हरे। जय चंद्र दिवाकर नेत्र धरे, जय पावक भूषित वस्त्र जय चंद्र दिवाकर नेत्र धरे, जय पावक भूषित वस्त्र वरे। जय भैरव देह लीन परे, जय अंधक दैत्य विशोष करे। जय भगवती देवी नमो वरदे, जय पाप विनाशिनी बहुफल दे। जय महेश विमर्दिनी शूल करे, जय लोक समस्त पाप हरे। जय महेश विमर्दिनी शूल करे, जय लोक समस्त पाप हरे। जय देवी पितामह विष्णु नते, जय भास्कर सत्य शिरो बनते। जय भगवती देवी नमो वरदे, जय पाप विनाशिनी बहुफल दे। जय षण्मुख सायुधीशनुते, जय सागर गामिनी शम्भुनुते। जय षण्मुख सायुध ईशनुते, जय सागर गामिनी शम्भुनुते। जय दुख दरिद्र विनाश करे, जय पुत्र कलत्र विवृद्धि करे। जय भगवती देवी नमो वरदे, जय पाप विनाशिनी बहुफल दे। जय देवी समस्त शरीर धरे, जय नाक विदर्शनि दुख हरे। जय देवी समस्त દર્શિની દુઃખ હરે, જય વ્યાધિ વિનાશિની મોક્ષ કરે, જય વાંછિત દાયિની સિદ્ધિ કરે, જય જય ભગવતી દેવી નમો વરદે, જય પાપ વિનાશિની બહુ ફલ દે, જય જય સોમન શોભ કપાલ ધરે પ્રણમાય. શુર કુલ ખેલી નિદાન શુર દેવ હરે, જય જય દેવ હરે. અમલ કમલ દલ લોચન ભવ મોચન એ, ત્રિભુવન ભવન નિધાન, ત્રિભુવન ભવન નિધાન, જય જય દેવ હરે, જય જય દેવ હરે. જનક સુતા કૃત ભૂષણ જીત દૂષણ એ, જનક સુતા કૃત ભૂષણ જીત ભૂષણ એ, સમર સમિત દશકાંત, સમર સમિત દશકાંત, જય જય દેવ હરે, જય જય દેવ હરે. અભિનવ જલધર સુંદર ધર એ, ત્રિમુખ ચંદ્ર ચકોર, શ્રીમુખ ચંદ્ર ચકોર, જય જય દેવ હરે, જય જય દેવ હરે. તવ ચરણે પ્રણતાવય ભાવય એ રાધે, તવ ચરણે પ્રણતાવય મી ભાવય એ, કુરુ કુશલમ પ્રણતેશ, કુરુ કુશલમ પ્રણતેશ, જય જય દેવ હરે, જય જય દેવ હરે. શ્રી જય દેવ કવેરોદિતમ કુરુતે મુદા મંગલ મંજુલ ગીતમ, મંગલ મંજુલ ગીતમ, જય જય દેવ હરે, જય જય દેવ હરે. સીત કમલા કુચ મંડલ ધૃત કુંડલ એ, કલિત લલિત વનમાલ, કલિત લલિત વનમાલ, જય જય દેવ હરે, જય જય દેવ હરે. બોલે શ્રી વૃંદાવન बिहारी लाल की જય. आइ बड़ा धूमधाम से पंचमी तिथि के महादेव के आराधना कयल गेल। पार्थिव महादेव बहुत अपार संख्या में आयल रहथि। आओ शिव तांडव स्तोत्र, भगवान शिव के अनेक स्तुति में सबसे प्रिय स्तुति ई स्तोत्र सिद्ध स्तोत्र अछि और रावण द्वारा रचित अछि शिव तांडव स्तोत्र। हेलो शिव श्री राधे, श्री राधे, हेलो हेलो। जटाटवी श्री राधे, श्री राधे। गलज्जल प्रवाह पावितस्थले गले बलं विलम्बिताम्भुजङ्ग तुङ्गमालिकां रमण्डमण्डमण्डमनिनादवण्डमलप्रमण्डलेन्द्रनिर्झरी विलोल बीज वल्लरे विराजमान शिखरे रति प्रतीक्षणं मम धराधरेन्द्रनन्दनी विलास बन्धु बन्धुर सुर दिगन्त सन्तति प्रबोधमान मानसे कृपा कटाक्ष धोरणि निरुद्ध दुर्धरापदि क्वचित् दिगम्बरे मनो मनोद मे तु वस्तुनि जटाभुजङ्ग पिङ्गल स्फुरत्फणामणि प्रभा कदम्ब कुङ्कुमप्रवक्तलिप्यदिव्यधूमुखे मदान सिन्दुर स्फुरत्तगोत्तरीय मे दुरे मनो विनोद मद्भुतं बिभर्तु भूत भर्तरे सहस्रलोचन प्रविद्य शेषलेख शेखर रसोन धोलि धोरणे विदोसराङ्गुटे प्रभो भुजङ्ग राजमालया निबद्ध जाट जोटक चिराय जायतां चकोर बन्धु शेखर ललाट चत्वर ज्वलन्तरञ्ज पुलिङ्ग भानिवीत पञ्च सायकन्नमन्दिलिम्बनायक सुधामयोखलेखया विराजमान शेखर महाकपालि सम्पदे शिरो जटालुमस्तु न कराल भाल पट्टिका धगन्ध गन्ध गज्ज्वलद्धनञ्जयाहुति कृत प्रचण्ड पञ्च सायके धराधरेन्द्र रञ्जनी कुशाग्रचेत्र पत्रक प्रकल्पनैक शिल्पने त्रिलोचने रतिर्मम नवीन मेघमण्डले निरोधदोषरस्फुरत्कुहो निषेधनेतम प्रबन्ध बन्ध कन्दरा निलिम्ब निर्झरी कला निधान बन्धुर श्रिय जगद्धुरन्धर प्रफुल्ल नील पंकज प्रपंच कालिम प्रभाफलं विकण्ठ कन्दले रुचि प्रबद गन्ध हरचिदं पुरचिदं भवचिदं अकचिदं गरचिदं धकचिदं तमन्तकचिदं भजे अघर्म सर्वमङ्गला कला कदम्ब मञ्जरी रस प्रवाह माधुरी विबिम्बणा मनोव्रतं हरान्तकं पुरान्तकं भवान्तकं अकान्तकं गजान्तकान्तकान्तकं तमन्तकान्तकं भजे जय प्रवेकः कदा सदा शिवां लोचनो ब्रुवन्नरो विशुद्धमेकशततं हरे गुरौ सुभक्तिना सुयाति नाथा विमोहिनं हि देहिनां सुसं करकलेवलं विदाम्बुजं तुङ्गमालिकां चकार चन्द्रताण्डवं तनोतु नः शिवः शिवं चकार चण्ड ताण्डवः तनोतु नः शिवः शिवं चकार चण्ड ताण्डवं तनोतु नः शिवः शिवः। पूजावसान समये दशवक्त्रगीतं यः शम्भुभोजनपरं पठति प्रदोषे तस्य स्थिरां रथगजेन्द्रपुरयुक्तां लक्ष्मीं सदैव सुमुखीं प्रददाति शम्भो। दो बेर भगवती के पावन नाम के स्मरण करू, ताहिके बाद आरती। हाँ, राहुल जी के इच्छा छनि जे एकटा भजन कहि दी, ताहिके बाद फेर आरती। हेलो हेलो, श्री राधे। आरती आरती हमर तैयार राखू। हेलो, श्री राधे, जय माता दी। हेलो, कनी इको दऽ दियौ माइक में। हेलो। वाली मैया की जय। हर हर महादेव। अब सिंधु के खेवैया, अब सिंधु के खेवैया मैया अहाँ चिहे। भव सिंधु के खेवैया मैया अहाँ छियै। भव सिंधु के खेवैया मैया यहाँ छिहे। भव सिंधु के खेवैया मैया अहाँ छियै। हमरा किनार लगवी हो, हमरा किनार लगबे, हो हमरा किनार लगवी, हमरा किनार लगबे आकी डुबा दिए। भव सिंधु के खेवैया मैया अहाँ छिहे। भव सिंधु के खेवैया मैया अहाँ छियै। जय हो। फूटल पुरान नैया मझधार में फसल। होटल पुराण नैया मझधार में फसल। फूटल पुरान नैया मझधार में फसल। लियै डुबा लहर के दियै डुबा लहर के आकी बचा दिए। दिए डुबा लहर के आके भसा दिए। ओ हमरा किनार लगवी। ओ हमरा किनार लगबे। ओ हमरा किनार लगवी। ओ हमरा किनार लगबे आके डुबा दिए। भव से धोखे के बैरिया मैया छिए। भव से धोखे के बैरिया मैया छिए। ओ बेटा कतेक कठिन सो पोसई छी माँ कहो। बेटा कतेक कठिन सा जहो क्षमा कहो। बेटा कतेक कठिन सो पोसई छी माँ कहो। से पुत्र जो भसे तो जहो पुत्र जो भसत फसियन माँ से पुत्र जो भसत बसियन माटिए। ओ हमरा किनार लगवी। ओ हमरा किनार लगबे। ओ हमरा किनार लगवी। ओ हमरा किनार लगबे आके डुबार बम से धोखे के भैया भैया जिए। बम से धोखे के भैया भैया जिए। बम से धोखे के भैया भैया जिए। रजनी जगदम्बा की जय। अब आरती काल्हि के लेल सूचना पते अइ सब आदमी के। हेलो हेलो श्री जय दिन के इंतजार साल भरि रहैया, ओना तऽ पूरा दुर्गे पूजा के रहैया, लेकिन ओहोमे बेलनत्ती के इंतजार लोकके साल भरि रहै छै। तऽ ओ तिथि काल्हि छै। सब गोटासँ आग्रह एहि पूजा समिति के तरफसँ सेहो और तमाम ग्रामवासी के तरफसँ, एहि इलाका के भक्त और हमरा सबके तरफसँ पूरा ग्राम के जते भी भगवती के चरण अनुरागी छी सब गोटासँ निवेदन कि काल्हि 3:30 से 4 के बीच में एतऽसँ हमसब भगवती विंध्यवासिनी भगवती बिल्वासिनी भगवती के आमंत्रण देबऽ के वास्ते चलब। एहिमे अपार भीड़ होइत अछि, सब गोटाके विदित अइ। और वएह उत्साह उमंग उल्लास के संग हमसब काल्हि बिल्ववासिनी भगवती के आमंत्रण देबऽ लए बिल्वाभिमंत्रण संस्कृत में कहियौ और मैथिली में जकरा अपन सब बेलनती कहै छियै, तऽ बेलनती के कार्यक्रम काल्हि अइ। और ओहि आमंत्रण में सब गोटा बढ़ि चढ़ि कऽ बच्चा बूढ़ जवान महिला पुरुष सब गोटा भाग ले और एहि कार्यक्रम के सफल बना कऽ एहि यज्ञ के सफल बनाबऽ में सेहो सहयोग प्रदान करे। भगवती के काल्हि षष्ठी तिथि के पूजा हैत और परसू महासप्तमी तिथि रहत, जे दिन भगवती के समस्त मूर्ति जे देख रहल छियै हुनकर प्राण प्रतिष्ठा हेतनि दिन में। और ओही राति में महासप्तमी तिथिये के राति में निशा पूजा एहि बेर छै, फेर जेना कए बेरसँ होइत आबि रहल छै, तऽ निशा पूजा महासप्तमी के राति में हो जायत, लेकिन व्रत महाअष्टमी व्रत जे छै ओ ओहि दिन महासप्तमी के नहि भऽ कऽ अगिला दिन भऽ कऽ छै। निशा पूजासँ महाअष्टमी व्रतके कोनो लेना देना नहि छै। एहिके सब आदमी अपन हृदयमे रखैत अगिला कार्यक्रम चलू। 2 बेर मात्र भगवती के नाम स्मरण करी, ताहिके बाद आरतीमे। दुर्गति नाशिनी दुर्गा जय जय, काल विनाशिनी काली जय जय। दुर्गति नाशिनी दुर्गा जय जय, काल विनाशिनी काली जय जय। दुर्गति नाशिनी दुर्गा जय जय, काल विनाशिनी काली जय जय। दुर्गति नाशिनी दुर्गा जय जय, काल विनाशिनी काली जय जय। उमा रमा ब्रह्माणी जय जय, राधा सीता रुक्मिणी जय जय। उमा रमा ब्रह्माणी जय जय, राधा सीता रुक्मिणी जय जय। उमा रमा ब्रह्माणी जय जय, राधा सीता रुक्मिणी जय जय। उमा रमा ब्रह्माणी जय जय, राधा सीता रुक्मिणी जय जय। सांब सदा शिव सांब सदा शिव सांब सदा शिव जय शंकर बोल बोल। शाम सदा शिव शाम सदा शिव शाम सदा शिव जय शंकर बोल। हर हर शंकर दुख हर शंकर दुख कर अघतम हर हर शंकर। हर हर शंकर दुख हर शंकर सुख कर अघतम हर हर शंकर। हर हर शंकर दुख हर शंकर सुख कर अघतम हर हर शंकर। हर हर शंकर दुख हर शंकर सुख कर अघतम हर हर शंकर। जय जय दुर्गा जय मातारा जय गणेश जय शुभ आधारा। जय जय दुर्गा जय मातारा जय गणेश जय शुभ आकारा। जयत शिवा शिव जानकी राम गौरी शंकर सीताराम। जयति शिवा शिव जानकी राम गौरी शंकर सीताराम। बोलो दुर्गति नाशिनी दुर्गा जय जय, काल विनाशिनी काली जय जय। दुर्गति नाशिनी दुर्गा जय जय, काल विनाशिनी काली जय जय। हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा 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 हरे हरे। हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा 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 हरे हरे। हर शिव बाम बाम हर शिव बाम बाम प्रेम से बोलो। बाम बाम नाग वाले बाम बाम पर्वत वाले बाम बाम भक्त वाले बाम बाम बाल चंदन बाम बाम कैलाशवासी बाम बाम हर शिव बाम बाम जोर से बोलो बाम बाम सब मिल बोलो बाम बाम झूम के बोलो बाम बाम हर शिव बाम बाम हर शिव बाम बाम हर शिव बाम बाम हर शिव बाम बाम बोलो बम बम महादेव। बोल आद्या शक्ति भवानी की जय। सब आदमी यथास्थान समर्पयामि। ओम भूर्भुवस्व सर्वे अवाहित देवी देव सवाहन सपरिवार भगवती श्री दुर्गा दिव्यै नमः। मेदगुं हविः प्रजाननं मे अस्तु दश वीरगुं सर्वगणगुं स्वस्तये आत्मसनि प्रजासनि पशुसनि लोकसन्य भयसनि अग्निः प्रजा बहुला मे करोत्वन्नं पयोरेतो अस्मासु दत्तं कदलीगर्भसम्भूतं करबूढं तु प्रदीपितं मारार्तिकं कुर्वे पश्य मे वरदा भव। जय अम्बे गौरी हे मैया जय श्यामा गौरी। तुमको निस दिन ध्यावत मैया जी को निस दिन सेवत। हरे रामा शिवरी ओम जय अम्बे गौरी। मांग सिंदूर विराजत एको मृत मृग मद को, हे मैया टीको मृग मद को। उज्ज्वल से दो नैना, निर्मल से दो नैना, चंद्र वदनी को। ओम जय अम्बे गौरी, कनक समान कलेवर, रक्तांबर राजे, हो मैया रक्तांबर राजे। रक्त पुष्प गलमाला, रक्त पुष्प गलमाला, कंठन पर साजे। ओम जय अम्बे गौरी, के हरिवाहन राजत, खड़ग कपर धारी, हो मैया खड़ग कपधाती, हो मैया सुर विलोचन नैना, निषदिन मदमाती। ओ जय अम्बे गौरी, चढ़ संहारे, शोणित बीज हरे, हे मैया शोणित बीज हरे। मधु कैटभ दो मारे, मधु कैटभ दो मारे, सुर भयहीन करे। ओ जय अम्बे गौरी, ब्रह्मारे रुद्रारे, तुम कमलाधारी, हो मैया तुम श्यामारे। आगम निगम बखाने, चारों वेद बखाने, तुम शिव पट मुद्राधारी, हो मैया फल पावत मन जे की आरती गावे, हो मैया प्रेम रे कहत शिवा भजत हरे हर स्वामी, मनवांछित फल पावे। ओम जय अम्बे गौरी, ओम जय अम्बे गौरी, हे मैया जय श्यामा गौरी, हे मैया जय मंगल करणी। तुमको निश दिन जावत, मैया जी को निश दिन जावत, हरे ब्रह्मा शिवरी। ओम जय अम्बे गौरी, मैया जय श्यामा गौरी। जय जय भैरवी असुर भयावणी, पशुपति भामिनी माया, सहज सुमति बर दिया हे गोसावणी, अनुगति गति तो पाया, वासर रैण सवासन शोभित, चरण चंद्रमणि चूरा, कत मारे मुख मेला, गले कल कोरा, शावर वरण नयन अनुरंजित, जोग फूल को कट कट विकट होठ फूट पारे ले फेना उठे फोरे, पशुपति मेले माया, नवत्रानो यंत्रम तदपि चर जाने स्तुति महो, न चावाणां ध्यानं। तदपि च न जाने स्तुति कथा न जाने मोदास्ते तदपि च न जाने विलपनं परं जाने माता त्वदनुशरणं क्लेशहरणं क्लेशहरणं विधेराज्ञानेन द्रविण विरहेण लशतया विधेया शाक्यत्वा तव चरणयोर्याच्युतिरवोत्तदेतच्छन्तव्यं जननि सकलोधारिणि शिवे। कुपुत्रो जायेत क्वचिदपि कुमाता न भवति पृथिव्यां पुत्रास्ते जननि बहवः शान्ति सरलापनः अतस्त्वां संयाचे जननि जननं जातु मम वै मृडाणि रुद्राणि शिव शिव भवानीति जपत नाराधिताशि विधिना विविधोपचारै किं रोच चिन्तन परेण कृतं वचोभिः श्यामे त्वमेव यदि किञ्चन मय्यनाथे धत्से कृपामुचितमम्ब परं तवैव आपासुमगण स्मरणं त्वदीयं करोमि दुर्गे करुणालवेशि न चठत्वं मम भावयेथा क्षुधा तृषार्ता जननी स्मरन्ति जगदम्ब विचित्रमात्र किं परिपूर्णा करुणास्ति चेन्मयि अपराध परम्परा परं न हि माता समुपेक्षते सुतम् मत्समः नास्ति पापघ्ने त्वत्समानहि एवं ज्ञात्वा महादेवी यथा योग्यं तथा कुरु। अपराध सहस्राणि क्रियन्ते अहर्निशं मया दासोऽयमिति मामत्वा क्षमस्व परमेश्वरि। आवाहनं न जानामि न जानामि विसर्जनं पूजां चैव न जानामि क्षम्यतां परमेश्वरि। मन्त्रहीनं क्रियाहीनं भक्तहीनं सुरेश्वरि यत् पूजितं मया देवी परिपूर्णं तदस्तु मे। अपराधशतं कृत्वा जगदम्बेति चोच्चरेत् या गतिं समवाप्नोति न तां ब्रह्मादयः सुरा। शापराधोऽस्मि शरणं प्राप्तस्त्वां जगदम्बिके इदानीमनुगम्योऽहं यदेच्छसि तथा कुरु। अज्ञानास्मृते भ्रान्त्या यन्नयोनमधिकं कृतं तत्सर्वं क्षम्यतां देवी प्रसीद परमेश्वरी। कामेश्वरी जगन्मातः सचिदानन्द विग्रहे गृहाणाचामिमां प्रीत्या प्रसीद परमेश्वरी। गुह्यात् गुह्य गोप्त्री त्वं गृहाणास्मत्कृतं जपं सिद्धिर्भवतु मे देवी त्वत्प्रसादात् सुरेश्वरी। कर्पूर गौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। त्वमेव माता च पिता त्वमेव त्वमेव बन्धुश्च सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव। हरि ओम जगेन जगमयजन्त देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन्नादेहनाकं महिमानः सचन्द्रयत पूर्वे साध्याः सन्ति देवाः। ॐ राजाधिराजाय प्रसयशाहिने नमो वयं वैश्रवणाय कुर्महे शमे कामान् काम कामाय मह्यं कामेश्वरो वैश्रवणो ददातु। कुबेराय वैश्रवणाय महाराजाय नमः। ॐ स्वस्ति साम्राज्यं भोज्यं सौराज्यं वैराज्यं पारमेष्ठ्यं राज्यं महाराजमाधिपत्यमयं समन्तपर्याये सात सार्वभौमः सार्वायुषान्तादा प्राणात् पृथिव्यै समुद्रपर्यन्ताय एकराडिति तदपि शशलोकोऽभिगीतो मरुतः परिविष्टारो मरुतस्यावसनगृहे आवीक्षितस्य कामप्रे विश्वे देवाः सभासद इति। ॐ विश्वतश्चक्षुरो विश्वश्रोता विश्वतो मुखो विश्वतो बाहुरुत विश्वतस्पाता शम्बाहुभ्यां धमति सम्पतते द्यावा भूमि जनयन् देव एकः। हरि ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। जानामि पूजनमहं नहि शास्त्रसिद्ध्यां शक्तिस्तु ते परिचिता मम सर्वतश्च पुष्पाञ्जलिर्भगवती चरणाब्जयोस्ते सन्दीयते परिगृहाण वृषिज्य दोषान्। सेवन्तिका बकुल चम्पक पाटलाब्जै पोन्नागजात करवीररसाल पुष्पै बिल्व प्रभाल तुलसी दलमाञ्जरीभिः त्वां पूजयामि जगदीश्वरि मे प्रसीद। ओम नाना सुगंध पुष्पाणि यथा कालोद्भवानि च पुष्पाञ्जलिमया दत्तो गृहाण परमेश्वरी। एष मंत्र पुष्पांजलि आवाहि देवी देवता सहित सांग साहित सवाहन सपरिवाराय भगवते दुर्गा देव्यै नमः। ओम जानिकानि च पापानि जन्मान्तर्कृतानि च तानि सर्वाणि नश्यन्तु प्रदक्षिण पदे पदे। फूल जमा कर लिया एक जगह, कौन आदमी अरे डाली पर तो बढ़ा दियो। पापोहम पाप कर्माहम पापात्मा पाप समत्राहि माम से दुर्गे देवी सर्व पाप हरा भव। ओल्याद्याओ शक्ति भवानी की जय। महिषासुर मर्दिनी की जय। सुमन शुंभ घातिनी की जय। चंडमुंड संहारिणी की जय। बिल्लवासिनी भगवती की जय। धर्म की जय हो। अधर्म का नाश हो। प्राणियों में सद्भावना हो। विश्व का कल्याण हो। गौ माता की रक्षा हो। सबका बेड़ा पार हो। जगदम्बा के चरणों में प्रेम हो। हर हर महादेव। जय जय श्री श्री राधे। जय जय